ठंडा बहुत छै, कनी आगि तापि लै छी। राम हो सीताराम। हाँ खाना नहीं खबै, बना देलियै खाना, सबेर खा के अपन सुति रहू। दुइये प्राणी तऽ छेबे करी, साँझे बना देलियै तऽ मने खा लिअ सुति रहू। कनी आगिओ तापि लिअ ने, देह हाथ गरम भरि राति घूरे तपबै, भरि राति घूर तापबै आ साँझे बना के जे चलि जाउ सुतै लए, तऽ दुइये प्राणी तऽ छेबे करी। आइ सबेर खाना बना देलहुँ तऽ कहलियै घूर ताप। हाँ तऽ कनी काल आगि तापि लै छियै तखन ने। आगि तापि लिअ बोले ने। आ खाय लए जे कहै छियै से दही छै कि नहि छै? यौ ठंडी में दही खायल जाइ छै? दही नहि खेतै लोक ठंडी में? हमरा सर्दी भऽ जाइया। अहाँके सर्दी भए जाइ छै, हमरा की, हम तऽ दही खेबे करब। दीदी की हाल छै यौ? राम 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 राम। ई छड़ा देखै छियै ने हमरा भस्क करै लए, देखै छियै अंडा लए के एतै चले ले कते नहि आगि तापैत रहो, जबो कर न आगि हमहूँ तापि लै छी पंडीजी यौ। आगि तऽ महिना भस्क लेल चलि आनबै। की बात छै, कनिया के लए के आगिओ तापै तब छियै? अहाँ देखै छियै कते भारी शीतल रहै छै। तू हटा वहाँ से, तोरा कहै छौ ठेला हटबै लए, नहि बात बुझै छी, देखबै तू। दिन के हरे हरे, राति के घरे घरे। अहाँ जो की बदलौ रे, घरे घरे राति के घरे घरे देखबै। घरे हरे देबो हम। दीदी की आगि तापै छियै? एगो देसी अंडा खा लेबै देखियौ एकदम। अहाँ कहै आगि धिया पुता नहि, अहाँ खायब ने तऽ एकरे खिया दियौ। हट वहाँ से, भाग एतऽ से, भाग। पंडीजी आब तऽ कुर्सियो सिया गेल, हम भरि दिन अंडा छुलू। अब वहाँ से छोड़ दे कुर्सी, छोड़, हम कुर्सी आब धो देबै। पंडीजी। ए बाल्टी ला, पानि ला, तऽ कुर्सी धो दे पहिले। गेला कि नहि गेला तोरा हम देखबै तू। कनि एगो खा लिअ। तब हम देख लियौ, देखै छी अहाँके बच्चा छै, देख लियौ। आइ खा लिअ। छुआ गेलियै अहाँके देह। आ पंडीजी देह मे भिड़ गेलियौ यौ। हाथ मारै लो तऽ हमरा नहि कहब तऽ। पंडीजी खा लिअ। बोलो वहाँ से, भाग वहाँ से, भाग वहाँ से, भाग। यौ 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 अल्लाह वहाँ से हमरा भस्ट करै लए आबैया। यौ आबि जाउ। अहाँके कहै छी रोड कातमे नहि बैठै लए। ठंडी महीना छै, बैठबै नहि। एहि दुआरे ने छोड़ा सब आबै छै तऽ अहाँके कहियो अंडा खाइ लए। छड़ा सबके जे छै से की कहब हम, ओ जे आबै छै छड़ा, ओकर मौसी जे छै से आओर की कहब घूर हम। लगा लिअ बढ़िआँसँ आओर बैठल रहू। अहाँके की एहि बात पर देह जरऽ लगल? देह देह जलो तऽ छोड़। नैहरा से अखन तक जे छै से लाइ मुरलाइ सब लए कऽ नहि आयल हन, चूड़ा मुरही सब। जे पाबनि हेतै ते आबि जेतै। पाबनि दिन हेतै? हँ। अच्छा ठीक छै, देखै छियै। पंडीजी यौ बड़ ठंडा छै मगर नहि यौ? ठंडा तऽ बड़ छै। आ ठंडा बड़ लगैया अरे बा, पंडीजी। तू ई की करै छह? हट बजो। ऐ, ठंडा लगै छै पंडीजी यौ। ठंडा लगै छै तऽ तोरा आगि तापमे कि तू तऽ हाथ मे हाथ आगि तापै छियै कि अहाँके हाथ केकरा मिलबै छियै? हम हाथ नहि मिलै, हम देखलियौ हन नहि। कहाँ देखियौ तऽ। ए, जाउ, जाउ, खाना गरम करू। ए, ए, दियौ कनि, गरम भए रहल छै। ए, जाउ ने खाना गरम करू, जाउ, हम खायब। ठीक छै, जाइ छी तऽ। आबैया हमरा माथा चाटै लए। यौ पंडीजी किया भगा देलियै? कते बढ़िया गरम होइ छै। हँ हँ। हे आब तो नहि लगैया बहुत अरे बा, तुरन्ते जे छै से तोरा हम नहि कोनो देखलियौ से तू आगि तापैत रही कि तू हमरा कनिया के तापैत रही आगि? एगो बात कहूँ? हाँ बात सुनबै? की बोल। अहाँके कनिया छल तऽ कनि देखियौ आगिओमे तौ छै। हँ। आब अहाँके बुझै छियै चलि गेल से आगिओ खतम भऽ गेलै। अरे बा, सबके नजर जे छै से देखबी भागल कि नहि भागल, तऽ से हम आगिए देबो देह पर फेंक। हे नीक कहै छै, ठंडा कते छै बुझलियै? ठंडा के तू आगि तापै ने, आगि सुनियौ ने। ताप बुझली ने। आ ओमहर तू जे छै से कनिया के हाथ में हाथ रगड़ैत रही। हे। मतलब तामत रहे, मतलब जो तो सोचो भाग हे, भाग कतेक दिमाग आवाज नहीं छै, काट सुनियौ ने जो तो पंडीजी। सोचो नहीं नहीं तो सोचो भाग, हम आगे तापो। पंडीजी। हम आगे कनि तापो, हमरो भाग सुनियौ ने। भाग दस भाग बस जो भाग भाग क्यों नहीं तो जो रे। पंडीजी हल्ला करै छियै, कथी के बात की तखन से सबटा देखू बड़ बता हल्ला छता हमरे कपार खाय ले चलि आबै छै की की करै छै नहि करै करै छै तू छलहुँ समस्या हल्ला करै। बोले तू तऽ आधा होट तऽ ओ छड़ा हमरा माथा काटि के गेल, तू केहने छ जमा के जमा तऽ सामने से जो हमरा घर के आगाँ छह। माथा चाटै छी। कथी ले तू हमरा और दिमाग के टेंशन बढ़ेने यऽ? जो ने अपन काज कर लेबै, हमरा आब घरोवाली हमर गेल खाना गरम करै लए, फेर ठंडा जेतै। बुझली, जबो कर ने तऽ। हे तोरा दिमाग दिमाग नहि छै की? की भेलौ? नहि सौंसे तऽ कुरा पड़ि गेल हन। तऽ रोड पर फेकलियै कि तो देह पर फेकलियौ? रोड पर फेकलक कि देह पर? हमरा देह पर नहि पड़लै, रोड पर फेकलक हन। तू देखा तऽ पूरा देह पर पड़ल छै, एना लोक कुरा फेकै छै? रोड पर फेकले, तू रोड पर अभी तऽ नहि फेकियै। हाँ तऽ रोड पर आवाज नहि लोक मारि सकै छै, हटि जाय लऽ। तऽ हम देखबौ तब ने। तू देखलहक जे सामने मे ठाढ़ छौ, तू ओतऽ नहि गप देखलहक? करै छलियै, हम एतऽ फेकलियै। तू जे हमरा देह पर कूड़ा दए देलह हन, तोरा थूक दए दिअ देह पर, दए देबह थूक। देखबै हे। आके ठोर पकड़ के दए दिअ नाला मे के गोर हम। हम रोड पर फेकलियै कि तो देह पर फेकलियौ? तू रोड पर फेकल हमरा पड़लै केना? तऽ ओतऽ छलै, हम एतऽ फेकलियै तऽ पड़ि गेल, तऽ हम तोरा की देह पर करबौ? थूक दए के देखियौ हम, देखियौ तऽ तोरा देह पर पड़ि सकै तो तू देखी तऽ पहिले। देखबह, मूड़ी पकड़ के तोड़ि देबह हम। तऽ तोड़ि जा के तू देख ले। देखबह, देखबह, देखबही। देखबह, अखने तोरा हम देबह नाला मे के पटक देबह। तो तू ध्यान चलि देबह जेबह। अरे ध्यान देबह। हमरो दए देबह, हमरा दए देबह, हमरा दए देबह। रोड करो से लोकक देह पर फेंक देबो कुरा तू ओतऽ छलियै, हम एतऽ फेकलियै। एकरा दिमाग आब नहि छै जाना लगै छै तोरा तोरा। दिमाग घसक गेल। देखबही की देखबै? की देखबै? की देखबी? देखबही? झगड़ा करबो तऽ बढ़िया। तऽ रगड़ा करबी तऽ बढ़िया। झगड़ा रगड़ा कऽ देखा तू पर केना झगड़ा कुरा फेकलह? फेकबे नहि। रंगदारी देखबी तऽ हरे तू में। रंगदारी देख। तू जे छै से देह पर जे कुरा फेकलह के तोरा कोनो अथी छै की? हाँ की? तोरा हम सब रोड में नहि फेकबे, तोरा अंगना घर में नहि फेकलियो। तोरो गमछा में झाड़ा फिर के भोर में फेंक देबो। ए तऽ बोलो। जाके थारी में हम झड़ा फिर के फेंक देबो। तऽ कए लिअ, तोरा गमछा में हम काल्हि पैखाना कए के फेंक देलियौ। की भेल? ठीक छौ, ठीक छौ। झगड़ा करै छी यौ। ओए जे झगड़ा नहि करबो, देखै छै पूरा देह कुरा कए के फेंक देलक हन। अहाँ भरि झगड़ा करबै? भैया, झगड़ा नहि करबै, की करबै? ओ थोड़ा आयल, दिमाग खा गेल। ओ आयल तऽ दिमाग खा गेल। ओ पूरा देह कुरा के कए के फेंक देलक हन। यौ, गमछा तू नहि देमा? है दिमाग दिमाग खसक, नहि देबो गमछा, जा दस। हे यौ, झगड़ा नहि करू। देबही आ नहि देबही से कह दे पहिला। नहि, नहि देबो गमछा। एक बेर कहलियै नहि देबो गमछा, तू कुरा किया ठीक देबो? छै। नहि देबो, एक बेर कहलियै नहि देबो गमछा। हाथ हमरा गमछा ला ना। झगड़ा झाँटी ओते नहि करू, लिअ पानि लिअ। बाबा, लोटा से कपार फोड़ देबा खनिए हम। हमर लोटा सब फोड़ि देबही? ले देखै छी, फोड़ि देबो लोटा से कपार। आ, फोड़ि पानि देबो। छिड़क गेलै ने। देखियौ, जबरदस्ती करै छै तऽ फोड़ि झगड़ा देबो। करबै कि अखन नहि कपार करबै? नहि देबही तऽ आब हमरा निकालऽ पड़तै लगैया। हे यौ, अरे तोरा झगड़ा करे के मन छौ? हाँ, कुछ झगड़ा करे के मन छौ? हाँ। की भेल? चलू ने, गरम गरम खाना खा लेब आ झगड़ा करे। कुर्सी दै छी, एहिपर बैठू, हम खाना गरम गरम लए कऽ आबै छी। हाँ, लने आ, लने आ। सबटा हमर दिमाग चटि गेल हन। अहाँ जो सबके भोरमे हम जे छै से पता चला देबै। चलू, लिअ खाना लिअ। पानि लने आउ। पानि यौ, लोटा तऽ छीन लेलक से। अरे, लोटा छीन लेलकै तऽ बोतल सब नहि छै? हाँ, बोतल छै। छै तऽ लाउ बोतलेमे पानि। ठीक छै, हम बोतल लए कऽ आबै छी। हैया लिअ गरम पानि यौ। रखू गरम पानि। या कानू खेनाइ गरम करै लए तऽ गरम कए लेलियै, ठंडा केना आ गेलै? झगड़ा करऽ लगलै से नहि भेल। जहिया जहिया के तोहर मुँह देख कऽ उठै छी ने, ताहि दिना सब संगे झगड़े होइया हमरा। तऽ के कहैया हमरा मुँह देखै लए? तऽ हमरा तोरा मुँह के मुँह घुमा के नहि सुतियौ, उम्हर मुँह घुमा के सुतियौ। हम उठी तऽ तोहर मुँह नहि देखिए हम। हाँ, ठीक छै। हाँ, कनि दही लेने आउ ने। दही नहि पड़लियै ठंडी में। बाबा, जो तू आइए हम मुँह में गाली पेटी देबो हम। हे यौ, ना बोलबै हमरा। बोलबो ने, एक तऽ बात तऽ मूर्ख खा के मुँह से खा के भऽ जेबो। ठंडा में दही नहि खाइ छै। ठंडा में दही नहि खाइ छै? हमरा सब दिना दही खाइके आदत यऽ। तऽ की करबै, दही नहि पड़लियै तऽ एहिके मतलब नहि फांसी दए देबै? फांसी के तो देल जाए, लेकिन हम तोरा मुँह कए के नहि सुति, हमर मुँह घुमा के सुति हन। ठीक छै, हमरा घुमा कऽ, अहूँ हमरे घुमा कऽ सुतब। ठीक छै, जो। हाँ, जाओ। जो, अरे अरे, सामने थक खाइ। ठीक छै, हम जाइ छी, जाओ। जो बाक। गमछा देमा नहि देमा? अगर बुढ़ते जगह लाठी ला दे गए, लाठी ला। ला। जल्दी लाठी ला। बोलियो, हमेशा ला, ला, झगड़ा ला। करबै की? देखी तऽ खाइयो काल में देखी तऽ थारी छीन लेलकै। लाठी ला दे, तू लाठी ला। रुकू तू, हे। लाठी लेबै। तू नहि बात में ला लाठी है बहिन, जो देखा दै छै एकरा। अरे, हमरा झगड़ा कथी लए करै छियै? झगड़ा नहि करबै, देखै छै थारी ओकर। हुनका लेन छै जे गमछा तऽ गमछा नहि देबै? तू भाई दे दी गमछा, हटा। दे दियौ, ला झगड़ा गमछा नहि जा। करू। जा। हले। जा, आब जो थारी सब फेकियो हन आब। हम एको गो थारी में नहि खेबो। बोली न, आइ के बाद जे छै से कहियो तू हमरा मुँह देखेल, बोली न, तऽ कारिक चून लगा के घरक आगाँ में जाके टांगि देबो। हमरा आगाँ में मुँह नहि अहूँ देखायब। हाँ, से कह दै छौ, आइ के बाद मुँह नहि देखाबियो हन। अहूँ नहि तू देखायब। तऽ दिया जिया मुँह देबै तिया हमरा लोकक एक सौ आदमी से झगड़ा होइयो। लोकक सामान लेन दियौ तऽ अहूँ झगड़ा करि लेत की? ओ हमरा देह पर पानि फेकलकै से नहि भेलै कुरा? आब की की भए गेलै तऽ? की भए गेलै तो? दिन राति झगड़ा करि जेतै जो की? जो, हमरा तू मुँह नहि देखाबियो, हटा। अहूँ नहि मुँह देखायब।